घर में शॉर्ट टट मार देलकी की ओ ए डीजे वाला ए साउंड बढ़िया से मिलावे ना मार दे सालुक में बंद का धैने साउंड के फ्री में आलो की ता आ हंसी जे है लाज शर्म तो लगबे नहीं करी है my के my छे घर में नहीं बुझाई बुढ़िया गे my रे कथी भेलो गे कत्ता छे रे करही भैया छी त बाजी कैला नहीं छी रे ओतै त हम भोकाइते आबै छी आ कत्ता भरि दिन टंडेनी करऽ चलि जाइ छी गे गे भैया रे बाड़ी में हम छलिए बाड़ी में हां ए कथी सार के हम मार देबो कैला समझा ले कैला मार देबी हमरा घर ला के मना करतै हो ना सिटी मारने के त कथी भ गेलै सिटी नहीं मारी सार तोरा लाइन मारी हम बुझै छी ना रे करही मारे उ साउंड है कथी हेलो देखी हल्ला करी के निके हम बुझै छियै तू एते सुंदर छे तै पर ई सब लाइन मारी मर्दावा सब आ तू ही हमर एगो एहन मतार छे कि सार सबके भाव नहीं दै छियै करही में कहा के कते बिगड़ल है जेहे मन में अभी सेहे बात लगै है जेहे मन में अभी से बाजै छै केना सार मर्दावे सब पिंगल पात सब है सब तेहन नहीं होई बेटा कैला हल्ला करै छले हम पूछै छियौ हां बपहिया कतऽ गेलो बपहिया हां के है बपहिया रे हमर बपहिया रे तोहर पति देव देखियो देखियो छै रे बाप होती बाप कह देबी त कथी भ जेतौ हां उहे बपहिया बोला रे पापा कही ना हम नहीं कहै छी पापा हां तोरा से छोट हो ना घट देबे ना ओहन पापा के पापा कहबे त हम अपने बेइज्जती भ जाए बपहिये में ठीक है चौक पर गेलो चौक पर गेली गे हां त कखन आता हमरा लिख के गेलै या बोला कैला रे बेटा छे रे हमरे बाप बजियो गे रे अर्जुन कैला छिटिया छे रे तोरा बाप बुझा पंचर भ गेल हुआ है ओ सुलेशन निकालते गे निकाल ना सुलेशन आई साइट दै छी पच्छे से आ देखी फेर भू मारी कोनर से नहीं कोनर से रे सर के भाग टांग खा के रे की कि जाने गेल हुआ है अब अरे ए छोरा बगले में है सुनता सुनाबो त वो देखियो आगे नहीं बुझाया कि हमरा बेटा है हम चिंतु तू राजी है साउंड वाला फ्री में आयल छो नहीं त धन तो अथी लक्ष्मी जी के गोर में प्रसादी से ओ बपहिया तखन से सार के कहै छियै कोनो गत्तर में निलाज होय है देखबी ही तो कथी देखबी तू देखबी ही तो कथी ससुरा तोरा एहने संस्कार देने छियो रे त केहन हे गे मौकी हमरा कथी कहै छी त नहीं नहीं हम पूछै छी हमरे बेटा है कि पड़ोसी के पड़ोसी के पाओ पाओ पड़ोसी के बेटा छी गे चुप न हम बुझै छलियै अरे, ई हमर सुनता। बाप नहीं भऽ सकी है तो तोरा हम कहै छियौ कथी ओते जोर से हल्ला करै छी ई एने करे साउंड झाला ओते जोर से तोरा हम हल्ला करे हो बाप अरे बेटा तो तू कैला रे सुनै छै ई त साउंडो के फाड़ देलु के साउंड के कथी साउंड के सीधे के फाड़ के निकल जाइ छियै वही से नासगरुआ छी हम वाह ई हमर बाप हो हमरे बाप हो एकर तार छोड़ा के धाला साउंड कैला रखै छ हैं साउंड त एहने बजाबी कटार सन के आय मान ला हम बजै छियै तू सब सुनबे न करै छ बात एहि में सबसे खराब उतना हमर है हमर थुतना देख के थोड़बे थोड़बे आयल छा, हमर बोली सुने आयल छा, सुनबे न करे छा तू सब त कैला हम न बोलब। छोड़ दो छोड़ दो, बुरा मान लेलके, आन साल से बढ़िया जगह बजते। अरे तो कोनो ओकरा सब पे पिटाइत रहली ससुरा त केकरा सब तोरा पर रोपा। सुन ना, फेंक के रे फेंक के रहली तोरा डटी डायरेक्ट तोरा से डांटब हमरा रहे के घर में सारी एक बेरी जना जे झरना के जे फारसी देने रहे हमरा फारे गेल के दैया ये झूठ के लिए त बाजै छी अहाँ। हम झूठ बाजै छी? ई सब सुना त पेट में से बदमाश हो। आ देखा गेल ई पेट में इहे छोरा एक दिन हमरा कहे के मतारी के पेट में रही त फुटबॉल खेलिए। ई छोरा फुटबॉल नहीं वॉलीबॉल। रे सुन रे लाज बीज तोरा कोनो गतर में ना हो आ तोरा नहीं हो दुर्बा आय रबा गए गी छोरा आई हमरा जोरे ना केना बाजू चुके ओही के जन्मल है ना। अरे सुन त कथी हमर जन्मल है सर हमरा नहीं विश्वास होय छो। हां त पड़ोसी के दैया हमरो नहीं विश्वास होय कि हमर बपैया हो से एक इंच नहीं। रबा रे सुन त तोरा हम स्कूल में वही दुआरे पठाबै छो आ मास्टर साहब फ्री के पैसा ले ससुरा कि बाप जोरे एहने बात करिया। हमरा त एहने सिखल कह दे छी आओ कथी कह दे छ जना दकमल के जे चिरी छै आ एक कतारी आधा चिरै छै एक कतारी कम ससुरा तेना हम पीछे पीछे चिर देब। ए त बांस के चिरनाई नहीं देखले छ, सीधे नल्ला धरी आ सीधे नीचा से पकड़ के उतार दे है। अबा तेहने उतार देब हम हो के उतार के उतार नहीं के मेरा सीधा दही लाला सुइया डोरा दही गए। अब हमरा पूरा विश्वास भ गेल, पूरा विश्वास भ गेल कि ससुरा हमर बेटा न हो, हमर बेटा रही त हमरा जका तू तू रही ना। ओके अब हमरो पूरा विश्वास भ गेलौ, 100% विश्वास भ गेलौ ई हमर बाप न हो। कोन बाप हो हमर असली? बोल बोल ना ले कहै छी हे लक्ष्मी माता हमरा कोख में एगो हमरा बेटा दे देलखिन बा आय घर के रहती इज्जत कहने या नहीं जन्माइले कथी खराब है ये। देखियो देखियो कते सुंदर है एक हम पूछे छी अहाँ सबके एहि गांव में सब बहुते कोई के बच्चा होती बिगड़ल, ई ससुरा जका होती केकरो बच्चा बिगड़ल? ए तोर बेटा होतो हम बुझ छियो कथी लागी बिगड़ल होतो से कैला के ऊ बेटा तोर होइबे न करतो। आई दुआरे ऊ ससुरा बिगड़ल होतो हमरे जका। ये के जे है मन में से है बदल जे है मन में से हमरा देह में देखी तो बाप जोरे केकरो बेटा एना बात करतै। आ देखी त बेटा जोरे केकरो बाप एना बात करतै। हाय गए सुन जाओ बाप बेटा जोरे नहीं एना बात करते, बेटा बाप जोरे बात करते जना बेटा बाप के जन्मैले रहै। कहू त बाप बके हमरा हक रहे कि बेटा के डटो आई हमरा जन्मैले होइए हमरे बाप होइए। पूछियो ना ओकरा के जन्मैले आ के नहीं जन्मैले। अरे कथी कट कट मतारी कथी कहि है ये ना तू बाप जोरे बात कर रहे कि तोरा मास्टर साहब होते होते 1500 रुपया ले छी महीना के खाली ट्यूशन के फीस फ्री में आबै छै। वो अर्थिंग मारी है यो। कथी मारी हो? अर्थिंग। अर्थिंग मारी हो? हां तू अर्थिंग के मार लेबे ही आई कनके से हमरा पेशाब भ जाए। देखिए ये कैला हो छै हमरा जोरे मुंह लगबै छी। नहीं नहीं हम एकरा जोरे मुंह लगबै छी कि हमरा जोरे गर्दन लगी हो। ये मत सुनो धिया पुता है कुछो कहिए देलकै त कथी भ गेलै सही न जाओ। देखियो देखियो ये नहीं एने मौगी पर जे है से कहावत बनल है कि मौगी के नाक न रही त घू खैते। ये नहीं एने मौगी के देख के कहू त हमरा एकरा सामने में ई 1.5 इंच के छड़ा बाप के जे है न से है कहै छै आ ई मौगी अपना बेटा के चढ़ावा दै छै। ई 1.5 इंच रे ना तो बेटा अच्छा तोरे कारण से ई छड़ा बहसल जाइ छै। तोरे एगो बेटा हो दुलरवा हमरो कोई के नहीं दुलरवा बेटा आप दोसर के है कि नहीं हम करे फरिया होगा फरिया होगा। छोरा के सिक्का पर चढ़ा के कहै छै बेटा 7 रंग के मुंह यहाँ पर कहियो मुतलेगा हमरा पर मुतयो बेशरम रे बेटा मुत दी एक एक दिन नहीं मुतबा मुतबू तो चाट ले तू ये ओपा ओपा एक नंबर के कुत्ता है रे। अब हमरा बर्दाश्त नहीं छोड़ा। वो कौन कुत्ता मालूम है जे जंगल में बोआत रहे इतने बड़का बड़का कान वाला से कुत्ता हो रे। छोड़ा मैं तोरा डांटे छी त तू सिक्का पकड़ है छे बाप के मुना कहता है कुत्ता हो तोर बाप रे। तो हमरा कहते बात नहीं का हम कहै छी त खराब है। आई हमरा कहै छौ एते कोई के बीच में कहै छियौ काल खाली तोरा माथा पर चढ़ के छोड़ा नहीं सात रंग के हगल गाउ त हमरो नाम असगरवाना चलो सिक्का पर हो। हम हगबे नहीं करबै हम पदबो करबै बोकरबो करबै वैसे तोरा कोन मतलब हो। हां वो मत साफ कर केन देखियो त के है ए कोनो जे है जे अपन मतारी अपना बेटा के चढ़ा दे कदी बाप जो ये ना बात कर नहीं कहै छी कि एहने एहने मौगी पर एहने एहने मौगी पर कहलिए नहीं कि नाक नरी जे गू खते कैला कि गू एना के के लगा छी खाए लागी आ नाक लगल छै त महक गेल न त नहीं जे महकते त खा लेतै रे पर ही हट त बेटा ये हम अपना बेटा के फंसा दिए। देखियो जमाना तोरा भीड़ पर गए आ देख गेल के कैला ये त झूठ बोले छै 9 महीना रखली पर दर्द भेल अब तब ये मौकी तक तक झूठ बोले छै तू ही रख ले ये झूठ बोले छै मौकी कुश्ती फुटतो रे कोही न फुटतो बीमारी होतो रे टोनकी बीमारी धरतो मर जातो तोर बाप तोरे खानदान मर जातो तोर खानदान के तोर पूरा गांव के आदमी मर जातो आ तोर पूरा जिला के आदमी मर जातो तोर ही बा ये ई छोरा के एक दिन डांटी छै एकरे सामने में हमरा डटैया हम बेटा मारबो कथि करबी यहाँ देखै छियै जेना एकर बेटा हमरा जलमैने रहै तेना सिखाबै छै जे लाज लगै छौ मजाक में कह देलिया ए छोरे तू इहे जाइ छै मास्टर साहब जे मिलतै त मास्टर साहब के मार पत्थर से कपार फोड़ देबै। अहिए छली कत दूर कहाँ ये मास्टर साहब छियै ये रमेश सर साहब ओत्ती कत जाइत गेली बाजी धोते सर भैया छियो रे हे रमेश सर सर यौ ए पिउन छा बाजी छा बुझ गेलियै क्या बगे एक गिलास बुझ गेलियै वो छली नाच देखै आयल पर कोनो विद्यार्थी न देखले चलि गेलै चलि गेलै। हां काल खनी ओकरा ट्यूशन पर जाके बेइज्जती करबै कैला तोरा जे इहे पढ़ाबू छुटैला ये सुनो आई छाड़ा के हम पूछी छी कैला एना करी है पूछ पूछ ले त सार के सीधे हम फाड़ देबू पीछे पीछे। ए हमरो हाथ है हमरो अभी फाड़े कागज के देना फाड़ी है रे छड़ा अब कह दे तू बर्दाश्त हो जाओ हमरो नहीं बर्दाश्त हो ये छोरा के हमरे सामने में से लगलो त कह तू कुट्टी कुट्टी काट देबो। अरे बाप के हमरो सामने में चला जो नहीं पर जेना भूसा के जे काटी तेहने काटबो आय हम कत जाओ मर जाओ फांसी लग जाओ नहीं तू चटनी बन जो अब बाप बेटा मिलकर चटबो जेना कुत्ता जे चटी जे तेना अगला दिन में कही में कुत्ते रहे तू छला है तू रहे कुत्ता रहे तू तो नंगरी रहे ना बिना नंगरी वाला कुत्ता रहे। नहीं नहीं तू बेटा के ये गलती पूछ तू ही पूछ हमने पूछ पूछ ये मरिया कमहा तू त संकल के लाछा रे सनका देने हो संकल नहीं छुयो के तोरा सनका देलो से कहत बेटा सनका तू के उहे बपहिया देखी त हे देखी त केना थू थू जका बदी छै हाय के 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 तू भगवान करू कोई ऐसा पार के कहती धीरा ना यार बेटा जब भी के रहत के ने छोड़िया घर में लुल चटा देलो ये कैला और बात बोले छी कत्ते मान ले डाली दो छोरा हां वैसे बढ़िया दूरी तू मान ले वैसे बढ़िया तू गधा चल माली ते लेकिन एकरा चल बाकी तू बोलते गलती के कते केकरो बेटा होते एते पोस पाल के तू आन गेली एते इतना के हमरो के एगो बेटा आवे भगवान दे दे सुन लेल कि हमर पुकारी जात वाली के मुंह देख के लक्ष्मी जी आशीर्वाद देल के एगो ई भ गेलै बड़ दुलार से पोसली पासली कि बेटा बड़का होत त पढ़त लिखत डॉक्टर बनत इंजीनियर बनत संस्कार बनिया देली ससुरा देखू त जेना बुझे बात करै छै जेना बुझै छै कि ये हमरा जलमैने है। ये सुनो जब 10 साल में बचबे करै छी ना तेना ई कते सुधरल रहे एक नंबर के बिगड़ल ई अपने होय त बिगड़ल छी त ये पर बिगड़ल छी ना त बेटा एक दिन बिगड़ल है पाऊ गे गे बपहिया बिगड़ल हो आय जेहने बाप रहते तेहने ना बेटा रहता है आ जेहने हर रहते तेहने ना ठेटा रहता है। हम कह दे छी रे केनो के रसलीला घर पर जाइए या फंसी के मर जाची। ये कर बोली सुने से पहले हे दिलाना हे किशोरी जी हमरा गला न उठा लेला झूठे के जे खुशी दाई ना लटकते जे दाई ना कुर्सी झूठे फंसे के कोई थोड़ा सा तो यार के तो दे बाबू। हम तो कहै छी काल्हि मरे से तू के सब तुम आप कहते छो कहै छी कि ना कथी भेल ई त महा फुफुर के बेटी है 3 मिनट पर बतबे कर जाई हमरा टेम्परेचर आ गया 3 मिनट। करही फुटी करही बा फुफुर के बेटी कहल लगा हमरा से कहलो अनेर बकदार में अब के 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 कहा देलियो ये ते कोई कभी पे कहला कहै छी कि हम अनेरवा के बेटा छी नहीं कही लाजे के बात है ओ छोरा के पूछी दे कथि कहै छौ से हो हमरा बारे में जे किछो कहले ना जेना धरती के कोरी ने नहीं कर देबो हमरा नहीं करबाबे के हम छोरा से पूछ नहीं बर्दाश्त नहीं होया। तोरा कह दे छोरा इज्जत से बोलो इज्जत से बोलो बाप हो अच्छा आ बेटा इज्जत से बोल ये तो हम छी उंगला छाप के देखै छियै हमरा हे गे ये ले कहता ये ने चढ़ना कहीं आबे न रहिए ससुरा के बहू के वो मर से ई लात मार दो वो मर से ओकर बहू आखिर बियाह करते कहां तू। सुन बेटा कैला तू एना करे छे घर में लोग को सुनते त कथि कहते कथि कहते जे उछनरपुर के वाली के बेटा केहन है। हां हे गे कहतो कथि उछनरपुर वाली के बेटा के त फुफुर है से कहतो ओइला तो कहै छी कि रे फुफुर के बेटा उछनरपुर वाली कहै छी रे कहै छी आइ गे ई बुढ़वा के ला बीच में बोली अपना दुनु के बतियाय छी त हे हम बुढ़वा भ गेलियै आ उ जुआ त जुआ नै छ तू ना ना हम बुढ़वा भ गेली कहू ना अब ये एके गो बेटा बेटा छी बुढ़वा भ गेलियै ई छोरा के कुछो न कहै छै अहाँ सब सब कुछ सुनै छियै ओइ कोई अपना बेटा के एते चढ़ावा देतै नहीं त एकरा हम छोड़ दिए। यहू गांव में यहू गांव में खेते कोई के एगो बेटा होते एक एकरा जगह कोई न होते दू तोड़ी के कैला हो ना दूर मार दे नहीं तर ये के हमरो बाल बच्चा रही त मताई के प्यारा रहै है प्यारा हो ई प्यारा हो कि पागल हो। सुनो बेटा कथि भेलो कही ना बाप के कथि नहीं भेलो से कहब कह ना कथि नहीं भेलो वो हम पूछे छियौ कोन महीना के दुश्मनी रहो कि पहिलका जमाना के दुश्मनी रहो बपहिया से जमाना कइलकौ कथि कइलकौ कथि नहीं कइलकौ कथि कइलकौ से कह ना आखिर पूछिले ना पूछिले ना बपहिया से कथि कइली हमरा बेटा के तोरा बेटा के कथि कइलियै धरे बा गे ये छोरा के हम कथि कहबो कथि कहियो नहीं कथि कहलियै सार बपहिया झूठ बजियो। देखी त देखी त देखी त आप छोरा गाड़ी पर छै देखी त यौ गाड़ी कि देखो ना तोरा के छोरा देखबी त आ तू देखबो हां देखबै देखबो हां देखबै रे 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 पकड़ लगे पकड़ ले छोरा के हट ना सारी जना बुझा छी गहूम खेत में से सरिया चल के अबै कन्ना सीधे हुरकी छै कहू त केकरो बेटा एतबे बड़का एतबे हुरक दे कथि भेलो कथि कदल को से यार के यार की पारे जना बुझा छी हमर बेटा नहीं सार हमर बियाह रहे ये आहू के मुंह पे खाली सार सार आ उहे उठारा सीख लेल ए हम त 2 या 4 बेरी कहलियो हम ओकर साथ छी ना जीजा कहिए रे पीत किस में खसा दे बात में बुझे छी छोरा हम त कह देबै रे बेटा बेसी नहीं हम माथा दुखो का कथि भेलो आ बीपी हाई भ गेल हमर। हे भगवान धम्मा शुरू भेलै चुपली के चुपली हे धम्मा शुरू भेलै लजा हे भगवान लजा जे से बोलै हबा करी बा हमरा बेटा के बीपी हाई होय जैसे हम बोलै छी एकरा जगह बेटा केकरो होती त सब को बोलती ना ए बोलबी कि रे बोलबी ना एकर जगह तू तू तेरो बेटा होतै के कहल को बोलबै के कहल को बा तब हम बुझ गेली एकरो से फुफुर होतै एकरो से फुफुर होता है थुथुर नहीं मां थुथुर होता है एकरो से फुफुर होती उत्पादन कहने चुप हो कहनो बेटा कथि भेलो रे कहनो हम त कहबे करबो कहनो कैला माथा पीछे करै छै। हम पूछै छियौ बपहिया के जे कहने रहियौ त कैला नहीं उ चीज हमर पूरा क दैहौ कथि नहीं पूरा कैने होते कहता बाजार पर से कॉपी आन दिया तो कॉपी आने दै छियो। हां पेंसिल कहै छै त आने दै छियो, किताब आने दै छियो, 10-15 रुपया तोरा देबे करै छियो, तो तोरा कथी कहै छै कि हमरा आने के हमरा आने दे कथी छी कथी सब चीज त कहिए दै छियो। ओइ दिन कहले गुपचुप खियाबे के त छाड़ा के गुपचुप खिया देलिए आ एक बेरी में एक बेरी छौड़ा की करे 3 गो गुपचुप सटक दरो मारे खराब सीधे 3 गो मार दे फफड़ा के तब निकाली सब चीज कह दे न कह दै छियो। उरी यो कहले त कथी कहले रहिए जान के बिसरी है तो याद है भाई कान से सुनी आई कान से रे। अरे सुन ले कहै छियो तोहर क्रिया खा के कहै छी बेटा तू मर जा। हां हमरा याद नहीं है कौन बिसर गेल होबै त तोरा हम कोई बात कहियो मुंह ने दुखाई है आय तो एक बाजी बेटा कह दे हमरा खातिर सब दिल कही है ई हमरे खातिर कह देना बेटा। हे बाबू सब दिन खातिर सब दिन कहै छी बाजार से आने के सब दिन आने दे दियो क्या ओ रात आले दारू पी के त कहलिए बिहान भेले कहलिए हौ केना होती जोगार कोई कथी कथी कोन जोगार कथी रे सब चलि गेलै में भूल जाई बेटा बाबू जोगार में ई कोन स्टेशन पकड़ी छौड़ा रे तू कथी कहै छै हमरा रे काने जोगार कथी रे कहले याद करे ना घंटा रे काने। हां उ 1 घंटा कते थापर से मारबो ना इतला रे ना तखन दी से कहै छै हमरा धमकी दै हौ एकेटा बेटा छियौ आ वो भी बड़ी मानदान के भेल छियौ आ दूगो खसी में रहे मान ले ना। हां दूगो खसियो बुझ जाता सीधे रसली लेबो आ पंखा के सुन के आ लटक देबो। सुन ना लटक ले बेटा त गेल ले बेटा गे माय गे माय तू खाली कह लटक जी। सुन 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 बेटा सुन सुन ना दूगो खसी रहे मान ले एक जौन पर में अब 4 गो खसी मार ले मरल भेबे मोसरा के तू केना न मार जाय छै नहीं नहीं करबी तो कह त केना तू जे मारबे त 10 टा मानबो तक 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 गे हमरे पर लाल लाल पहले छै कैला दोसर नहीं आबै छै दोसर दोस अब्बा अब्बा तो तू जी काली कथी हो नहीं बाबू सब को कहै छै हम विश्वास भऽ गेल बाबू आइया हसन के केहन बाप रे दिया माछी करही बा जे बेटा के कहै छै तू कहै छै कि हम मर जेबै त दोसर चलतै। हां त कथी तोरा की बुझायो हमर मम्मी ना चुटकी मारतै त अत्त से आ सिरहा देख ल लाइन लाग जतै ये करही बा तुनकी बीमारी बा ना तू तरह ही कहले तुपले कने तुपले देखियो त भारी के व्यवस्था ही छा ठीक है लाइन लगबो ना जेला माटी ते जे लोग जाइ छी भरबे पेट्रोल पंप में तेला आदमी बियाह करे लगबो लाइन लगल लगबो ये धिया पुता है नहीं नहीं धिया पुता है ते बड़का बड़का ससुरा बात कर सके छी धिया पुता तब ई मौगी के जे चढ़ाना छोड़ै नहीं ओकरा बेटा को झगड़ा लड़ाई छोड़ब को बेटा हम खाइ गेल बड़ा ई माइक जाय से माइक के हम नहीं सुकरी छी सर माइक हमरे सुकर लेने आ मोन नहीं कहबो त कथी लेबे जाबे तक ला क्रिया नहीं कहतौ आ पूरे कंफर्म नहीं होतौ ताबे तक ला नहीं कहबो रे भेल बेटा लक्ष्मी जी के अगाड़ी में कहै छी तू मर जा कह लेबी कह न पूरा कह देबो पूरा कह देबो कह। हे लक्ष्मी माता अगर ई सार बाप नहीं पूरा कह दे तो आइए रात में बाबा सिर आ प्लस में सार के भकंदर से हो भऽ जाता है पक्का है। रे त नहीं करबे तब न कह देबो कह देबो ना अहे भगवान ई छछरा जल्दी से नहीं कहे तो भकंदर भ जाए। हम तो जल्दी कह छियै नहीं आबा कह खोले ना तो कह ना जल्दी खोलना देबा थुथुर छकी महा थुथुर खोलला कोनो कदी हमर कान दुकान है जे शटर खोल दिया गिरा दिए फिर कति नहीं सुन लिए तो फिर कह सुनते ना कही ना कह कहियो कह ना कहियो ता तो कह ना बेटा कह ना हमरा लाज लगी लगैया लाज लगैया जना कोबर घर में जाइए लाज लगैया तो ये फ्रूटी एते बड़का छोरा कहै छै कि पेप्सी एते बड़का बन गेली। लगैया कह कह न माता केला तू कब देखि ले छी हुरकी छै कही ना नहीं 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 रोस ना बेटा कही देखियो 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 छोरा के डर लगियो रे कही ना कि रंग बदले छै त हमरा टेंशन होइया गिर गिर के चलवा तो रंग बदलबे करतो आदमी के जन्मल हो तब नहीं कारी रे गुजर गिर गिर के जन्मल हो जेने बाप रे गिर गिर के बेटा नहीं होते गए गए का मोट का चौरी धमकी दे रे छोड़ना सरात के भोज खा लिया सरात के भोज का करक सरात के भोज हमर दुश्मन के होता है। सुन लो बेटा क्रिया खा के कोई नहीं बेटा तुझे कब से तुझे तोरा जो कुछ हो जाता तो आई बस में हम ओई बस में जाए छे दोसर बेटा न जन्मावे से कुछ बेटा हमरा घर के दिया छे तू कह कह देबू मरे के बात में कह बा कह कह हमरा हां हमरा ना हां बियाह करा दा। हां ये बाकी छला देखला ओ रे बा देखियो ये ई छोरा का जी हमरा बियाह करा दा जल्द से जल्द सर सबे मुट्ठी के है आ गाउत है ए छोरा के पोसे छे पुते हुआ के बियाह कर ले दूध पिए चुपली की नहीं चुपली धिया पुता कथु बात धिया पुता कहतै धिया पुता कहतै रे रे तोरा एहन बुद्धि के सिखाबै छौ तू बियाह करे वाला कोन एंगल से छे कोन एंगल से हां एहि एंगल से देखियो रे से कोनो एंगल से देखते झापर से मारबो ना ससुरा बियाह करा दा बियाह करा दा बकलो कमाई कमाई रे बेटी जैसा मार दो बेटा कमाई कमाई अब्बा रे रे देखी तो ससुरा के जना बुझा जी हड्डी टूट गेल करही फुर्दू करही बा तुम्हें मां बेटा के रे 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 बेटा रे टूट गेल रे टूट गेल रे टूट गेल कोना चलू भले टूट गेल होते जुट गेली आप कथी के हड्डी प्लास्टिक के तुरंत कैला हमरा देह में टच केल को रे बेटा सुन ना तुम तो कैला तू कहत तू कौन एंगल से बियाह करे वाला कहत ये जो तोर बियाह करे वाला रे अभी अभी ये पुलिस मेला में बहुत छली पकड़ ले दाऊ ये चली भेलै कह ना तू ये रे ये केना का के भेलो पुछवा दियो देखी तो देखी तो आयो हमर बियाह करे वाला ये भेली कि नहीं कहता रे तब तरीके तो के कहल कौआ वाह वो ए तो ओकर बेटा तोरे से बेसी बिगड़ल तो कहतू ना ओकर बेटा वही ते बियाह कर ललकिया भदवा दिन रही बियाह कर लेने एकर बेटा रे बेटा सुन हां बियाह शादी करे के एक तो एज होय है हम तो करबो त करबो धीरे धीरे बोल ना एज के बात करे छे रे अभी एहन कानून लागल है कि जब ये सुन तू 20 बरस के नीचा आई हां सब के पकड़ के तो दे बेटा बियाह के नहीं रे 12 14 बरस के छे कम से कम नहीं बेसी पढ़बे तो एसएलसी क लेबे ए ओहन आप सिस्टर ना है सीधे 20 बरिस से नहीं ऊपर हमने बियाह करबो करबो त नीचे देखी तो देखी। हमरा ओते टाइम बर्दाश्त नहीं होतो कथी देखी देखी देखू सुनो ना कथी कहै छी कथी धिया पुता कहियो ना झूठे फूसे के बियाह करा देबै हां देबे मान जतै ओइ छोरा के बुझाइ छै कि बियाह खेलौना है हां कोनो टेंट दुकान में जाइ छी आ कीन के बरू बाप आइन दे आ जे एकरा बुझा दू कि टेंट दुकान में अरे बेट ना को तो सुन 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 ना बेटा तोरा बियाह करा देबो लेकिन बियाह जे करबो त ई कहत बियाह के लागी लड़की चाही चाही कि ना चाही लड़की तो चाहिए हुए ना लेकिन हमरा दाल में कुछ न कुछ काला बुझाई रे बेटा कथू नहीं बाल में काला रे काल तोहर मतारी हमरा समझालक हम तोरा कर लड़की चाहे के चाही कना इते मारी है ये मरा न अये रह ये खर बियाह करे के लागी लड़की चाही आ लड़की खोजे के लागी संगी साथी के दो चार आदमी के गबयो अड़ोसी पड़ोसी भी गांव में घूमते तब के लड़की मिलते। आरो तोरी के हां लगारी रे या ना पिछारी कैला घुस गई छे लड़की चाहिए। देख ओ तो तोरा वो दिन नहीं देखे पड़तो सब फिट का कर रखले छी। तो ये सुन त ई लोहा के लड़की से छोरा बियाह कर तो कुछ अरे कत्ता ही लड़की जे तू ताक लेने छे लड़की। हां लड़की है अपना जगह पर है पहले बोलना करेबे कि नहीं करेबे। हां करा देबो। हां करा दे बोले करा देबो करा देबो ला ना लड़की करा देबो कि अखले करा देबो। हां हां अखले करा देबो। पंडित जी का होता हे आलुआ भाई निकाला ना आलुआ पर ससुरा नहीं तो बात के लंबी आई ने है लंबी आई ने देखी जी देखी जी पंडित जी भाग दे अखने के पता भी चल दी दौड़ल। बोल कथि कहै छै तो कहना लड़की का है लड़की का है कहियो। हां कहियो है धरती पर ना स्टेज के तक में देखियो के आई में आई में कथि आई ए वही पर से प्रोग्राम देखै छै ओई में वही में कत है लड़की के नहीं बुझलिए नहीं अही अपना घर में आ बुझले सुन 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 ना के अपना घर में टीवी नहीं है आ तक के नीचा में एगो हीरोइन के फोटो ये ना के हीरोइन खार भेल बा वही हीरोइन के फोटो दिया छोरा कोई छै बेटा के फोटो से तू बियाह करबे के फोटो से नहीं ओरिजिनल से। रबा रे ओरिजिनल हमरा घर में कोई नहीं है एगो खाली ये छोरा के मतारी भेले एगो हमर मतारी बुढ़ी आई ओकरा दादा तो नहीं कोनो चूल्ही तर में मुड़ी घुसा दे छी बीड़ी धऽ दे छी दुकुर दुकुर पी दे छी बुढ़िया भरि दिन। रे रे अपना घर में कत्ता है कत्ता नहीं है। हां कत्ता है का है त करेबो कि नहीं करेबो करा देबो का है का त दिल पर हाथ रे कहियो तोरा क्रिया खा के कहू करा देबो दिल पर हाथ रख के पूरे पतलो रख देबो दिल पर करा देबो ले कहियो के ओकरा कह ना करा देबो के मालूम। हां नहीं करना रे कह ना ससुरा नहीं त घर में कत हलवा पचल लड़की अपने घर में धिया पुता देखी के त थुथुर हो जतौ कहि धिया पुता के बोलो के बुला देते काका बेटा करा देबो का एकरा धिया पुता नहीं नहीं कह ना करा देबो का सियाने से बियाह करा देबो ए तार खेका धऽ दे आंख पर ससुरा नहीं त एते पलाबो जी कह ना त थका देबो रे कह तोरे करा देबो घर में कत है लड़की का कत है। हां रूम में है रोकड़ी में के रूम में के रे सुन ना रूम में के है ए छोरा के मौसी है मौसी के तैयार करके धने होतो ओकरो फोटो ये ना कटे है ओकरे हां हम मौसी नहीं दाई कमाई कमाई हां त कथि रबा दाई रे प्रिया दाई रबा रबा गए गए रे जलवा लगे रे रे नीलाचा रे लाज बुझियो पकड़ में न लगे छौ ला हमरा मतारी से बियाह करबे रे रे अपना दाई से बियाह करबे ई बोली बोले से पहले तोरा कुछो के लाना भगलू रे हमरा। हां ओ हमरा कैला कथु हो तू हमर मम्मी से बियाह करलो त कथु भेलो। हां पहले कह कुछो ना कुछो नहीं भेलो। हां तू हमरा मम्मी से बियाह करलो त बड़ नीक। हां आ हम तोरा मम्मी से बियाह करबो त बड़ खराब। हां आय तू धोई करा दो ना देखिए आपका आपका मौकी ई ससुरा हमरे बेटा हो कि दोसर को के आप तो पूरे प्रमाण भे गेल है ये कहता कोई अपना दाई से बियाह कर रे ससुरा चल तू घर में तो आओ घर में मारू ये छोड़ ना दे वाओ निक लागल होती।